करैत रहैए बोरा तोरा तब हमरा भेज दैए। दुनू अपन घरमे बैठल रहै छै, खाइत रहै छै, मलार गबैत रहै छै। आ बुझाइ छै कि जेनाकि माय नहि, हम नौकरानी रहियै घरके, हमरा सैलरी दै छै तेना हमरासँ काम करबाबै छै। दुखित देश से आयल गेल, खाय लए भरि पेट से नहि दैए। कोन सतिया पर कमायब हम? आ एक बेर बजै छी तऽ दुनू मिल कऽ मारैए। हे भगवान, जाहि दिन तू हमरा सैके उठेला दुनिया से, ओहि दिन हमरो उठा लेल रहिता तू। जे हमरा उठा लेने रहिता, कोन सुख भऽ गेल तू हमरा रखने छ? हमरा से ला तोरा घरमे डाका आयल, लेकिन हमरा ला नहि एला डाका। ई बेटा ने बेथा के जन्म देने छी धरती पर बेथा के। एहन बेटा सात घर दुश्मनों के नहीं दियो, सात घर दुश्मनों के नहीं। असगर माय बाप 5 गो बाल बच्चा के पोसि लै छै। श्याम मरि जाइ छै औरत के तऽ कहै छै श्या नहि मरि गेल, श्या के बदला श्या यऽ बेटा के कहै छै। लेकिन ओ श्या कोनो काम के नहि, कोनो काम के नहि। लाउ। सब दिन अहाँके पराठा भुजिया दै छी तऽ अहाँके नहि सोहाय। सॉस लगा देलियै एहिमे। हँ, मिठका लगेलियै। अहाँके खटका नहि ने नीक लगैया, ताहि दुआरे। बाप रे बाप! ये परोठा भुजिया से मन उतरि गेल आब। खाना नहि नीक मन करे कि दूध ब्रेड खाइती। देखी। हॉर्लिक्स खाइती। तऽ सब किछु तऽ घरमे फ्रिज मे रखले रहै छै, तऽ खायके चाही ने। हाँ? देखियौ। ब्रेड आ चटनी जे हमरा देब खाय लए तऽ भात रोटी हम छोड़ि आरो देब। आनि दियौ? ना, भऽ गेलै। भऽ गेलै। कते खेबै करू? ये खेले खेले आब राइते में खेबै। राति में जे छै ने, कहले पनीर आनती आ बढ़िया से पनीर बनैती। आरो फ्राई कऽ के धऽ लेबै आ की कहै छै, आरो जे है रातिमे बना कऽ दुनू प्राणी खायब। देखियौ, एते धऽ देलकै। किछु खाय लेबै तऽ कनि दिअ ने, भूख लागल बड़ जोरसँ। जखने हम खाय ला बैठे छियै, ई चलि कतऽ ने कतऽ से बिलाइ ने टपक जाय है, कोई भूख लग जाए। आइ हम खा के घर चलि जेतै तऽ नहि हेतै आँय? हम जानै छलियौ बाबू जे तू खाइ छिही। आँय, हम तऽ कोटा लग गेल रही, डीलर लग चाउर गहूम आनि देलियौ। मेहरबानी कऽ देलखिन कि भात खाली ठुसबो करै छथिन आँय? की कनिया खाइ पियै छी? बजै एना छथिन जेनाकि खरीद के आनले होइथिन। की खाइ छी? राइतो ने खाइ लए देली। जखनी बैठली खाइ लए, तखनी एक एर दऽ कऽ थरिया कऽ लऽ कऽ फेंक दे। तऽ हमर मर्जी चलतै ने? हमर घर छी, हमरा जखन मन होय तखन देबै ने, नहि मन होय नहि देबै। खानो गैट भऽ गेल। ये खाउ ने अहाँ। दूर, जखने ई कथी कहै ई चलि एलै मनुष्य मारी, तखने बुझि हम खाना गरगट भऽ ये गेल। खाउ। जाउ, भेलै ने? दही एकरा खाइ लए। इएह तऽ चाहबे करै छै तो भैया जे मरल जगह नहि छौ तोरा। आँ, ई कोटा सबके भेटै छै तऽ सब आनै छी ओतऽ से, तऽ तो कीन के आनलही? जहिये बुढ़बा मरले तहिये जे मरि जेतौ तऽ नहि हेतौ, नहि हेतौ। बुढ़बा साथे चलि जैते, ओकरे चचरी पर बैठ के तूहो चलि जा शमशान घाट, उहे में जरि जैते। कैला दुख देला तू हमरा? अभी तक जिंदा छै। ठीक है कहै छी बेटा, ठीक है तू कहै छी, लेकिन की करी, भगवान बेईमान माँ के घर में हमरा लए जगह नहि छै। कोनो ओहन नीक करम नहि कैले छै। खाय खाय खाय। जे भगवान पालकी पठा देत जेना बुझा सबसे चलि पेट जेबी। में दरिद्र ढुकल है कि की भेल है नहीं वाला, खाली खाय हिला मारैत रहे हटके। गाँव वाली काहे ला काकी मारैत कहैत रहै? रहैए तऽ कि दुनू चूड़ा दाल बुट फकैत रही रोड पर बैस के। अरे बाप! आँय? चूड़ा दाल बुट फकैत रही के एकरा बहुते भूख लागल छी। रुकू, टाइल रोटी एकरा दै छियै मुँह में हुर के। से मर गेलै ने तऽ भर गाँव मंगबो करिए ने, जे कोई टटका बैस के दे ने, तऽ पहिले तोहर पेट में मनमा भरि दियौ, अपना भूखे रहि के जे हमर बेटा जीते तऽ हमर तऽ दुनिया। कोनो माय कहै छै दूध पिया के पोसै छै, कोनो भीख मांग के पोसै छै। जे जन्माबै छी से पोसबे टा करै छी, अहिना नहि पोस दै छी। कहिया के रोटी है? हैं? कहिया के? परसू रात के। लिअ। ले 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 ले। खा ले। ले। खा ले, कया जरल। ले ना, ले। खा ना। ले ना, ले ना, ले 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 खो, खो। मरल एते के खो, जगह छै ले, ई ला। बुढ़िया के मरबो। ले खो, ले खो, ले ना, ले ना, ले। कोट्टा छै रतिया खो। कोट्टा। खो खो खो। पानि पीबी? प्यास लागल छ? पानि पीबै छी, रुकू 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 रुकू। अरे, फ्रिज में के पानि पियाबै छी तोरा? ले ना। ले पी, ले पी, पी ने, पी, ले तो पी ने, पी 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 ने, पी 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 पी, ले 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 ले। उठ। तोरा तऽ सिधरी जे कतौ खसी जा मरि नहि जाबै हो, ट्रेन में कटि जेता, जहर मुहर खा के मरि जेता, मूसा के दवाई खा के। फेर फेर एहि दुनिया- माथा के बोझ, हमरा सबके टेंशन खत्म भऽ फेर जाए। एहि दुनिया में भोग विलास के करतै, भर भर थारी ठुसतै के, अंगने अंगने बौआतै के, मस्त मतिया गे गेलौ बुढ़वा तऽ पाछा पाछा चलि जाय के चाही। ओनाहितो ने कहै है लोक सब कि राड़ मोसमात के जे मुंह देख लै छै तऽ दिन खराब भऽ जाइ छै, जतरा खराब भऽ जाइ छै। जा, जो निकल जो कतौ। जो सूत के उठै छी भोरे भोरे तका देखो बारहन लेके लुरु खुरु लुरु खुरु इम्हर उम्हर करी रारी के बेटी। ले। पकड़। हैं? पकड़। चल चल जो। जो। एतबो आ एतबो गाँवे देतौ गाँवे ने जेतौ, मुँह में हाँ। के उगी लऽ लो तऽ पेट भरि जेतौ। जो निकल। चल जो। अरे बाबू। कथी के बाबू, कथी के बाबू, कौन बाबू गे? कतऽ हमरा भेजै? जत्ता जो जो ना कतौ भीख दुख मांगि के खैहा पिहा, ओन्हिए रहिहा। कम से कम हमर सबके टेंशन तऽ खत्म भऽ जायत। ई तऽ हम आबै से अच्छा अगर जान के पुड़िया अगर दऽ दितै ने तऽ खा के कम से कम जे धरती के जवानी से लऽ कऽ अखन तक देनी छै, ओहि धरती पर अपन प्राण त्याग दितै। ओ अब ओहो पाप हमी दुनू प्राणी करियै, एकरा जहर माउर खुआ के पाप के बिटोरी। जहर मर खाय के रहतै तऽ ओन्हिए खा के मरि खा जइहे, हमरा सब तऽ नहि जोड़ी। जो, नहीं तऽ कलंक हमरा लागि जायत, गाँव समाज के लोक सब कहतै जे जो चल। जहर मर खिया के मारि देलकै। हम चाहै छी से हम चिकन से रही, सुख से रही। बाप रे बाप, आब हमर मोन हल्का आइए भेल ये। घूम के नहीं ना आते बुढ़िया मौगी। आब कथी लए एतै घुरि कऽ? घुरि के तऽ फेर बढ़िया से थू लेतै। बाप रे, एते बढ़िआँ से मारै छी, थुरबै। एते पीटै छी ने, पानि पी ने। लाउ ने, पानियो नहि पीली नीक से, ब्रेडो नहि खेली कऽ, आधा पेट खेली, आधा पेट भुखले छी। चल चलू, खा लिअ ब्रेड में आरो सॉस चटनी लगा के दै छी, सेक दै छी, खा लेब आ साँझ खन जायब आ पनीर लऽ के जायब, जे खाय के मन होइ से लऽ के जायब। सही बात। के ई बनल शरीरिया माटी के, ई बनल शरीरिया माटी में मिल जाई हो भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई हो भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। माटी के ई बनल शरीरिया माटी में मिल जाई हो भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई ओ भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई हो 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 हो। अरे पाप और पुण्य के दुई गो डगरिया के बनी के कर मुसाफिर, मुसाफिर के बनी के कर मुसाफिर। धर्म राज के धर्म कटा पर, धर्म राज के धर्म कटा पर नेकी पूत तलाई ओ भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई ओ भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। बुझ सतनाम सत। ए बूढ़ी, बुझिए कथी ला कान खींच रहल छी का आय? गोर लगै छी बाबा। खुश रहो, खुश रहो। अरे ई मटकुरी लऽ कऽ कतऽ जा रहल छी? बुझि पड़ैया कि अहाँ बहुत दुखद में छी। हाँ बाबा, बाबा जब तक एक औरत के पति रहे छै, सोलहो श्रृंगार बत्तीसो आभरण रहे छै ओकरा पास, शहर समाज बाल बच्चा दुनिया जहान सब ओकरा वैल्यू करै छै, सब मान सम्मान करै छै। लेकिन जब पति मरि जाइ छै, ओहि औरत के श्रृंगार छीन जाइ छै तऽ ओ अभागन भऽ जाइ छै बाबा, अभागन भऽ जाइ छै। बुझा रहल यऽ कि अहाँके जे है पति के साया हटि गेल अहाँ पर से, तें दुआरे दुखियारी आत्मा भटकि रहल छी, बौआ रहल छी। बाबा, एक बाल बच्चा ले माय बाप कोन कोन कर्म नहि करै छै। एक औरत के पति मर जाइ छै, फिर भी ओ अपना बच्चा के सहारे जिया चाहे छै और जिए छै। पति के बाद हर दौलत, हर श्रृंगार, हर सुख, हर आराम बच्चा में नजर आवे छै और ओकर बच्चा के अपन जिंदगी बना के जीने शुरू करे छै। लेकिन जब वही बाल बच्चा बड़ा होइ छै, अपना पैर पर खड़ा होइ छै, दुनिया संसार देखे छै, ब्याह शादी भऽ जाइ छै, तऽ वह बाल बच्चा दुश्मन बनि जाइ छै बाबा, दुश्मन बनि जाइ छै। यानी बेटा पुतहु अहाँ के पास में नहीं है, आय कतौ दूर चल गेल। बाबा बाल बच्चा हमर लगे में छै। एगो बेटा भेलै, पति हमर मरि गेलै, बेटा हमर कोरे में चले। एते दिन से हम ठानि लेलियै, माय बाप हमर सब कहलकै जे दोसर कऽ ले, कब तक तो अपन जवानी एना रखबी। कहलियै हमरा सएह कह बेटा कह, सब कुछ हमर बच्चे यऽ, हम नहि कऽ सकै छी। भगवान जते दिन सुख सुविधा हमरा नसीब में लिखलखिन ओते दिन भोगलियै। अब हमरा बेटा ले जियऽ पड़तै और जीबै। ओहि बेटा के भीख मांगि कऽ, बनि कऽ कऽ, मेहनत कऽ कऽ, मजदूरी कऽ कऽ, पढ़ा लिखा कऽ बड़ा केलियै। जे भी 2 कट्ठा 4 कट्ठा जाल जमीन रहलै, घर घरारी रहलै, बचा कऽ रखलियै जे बेटा हमर नमहर हेतै तऽ बेटा पुतोह हमर ऐश गैस करतै, भोगतै, विलासतै संपत्ति के। अपने फाटल पुरान पहन के दिवस कटलिए, नून रोटी खा के, लेकिन सब धन बचा के रखलिए। हर घर में बाबा जब पुतहु होले, जब बेटा 2 वक्त के रोटी कमाए लायक भ गेलै, अरे बेटा हमरा राजशंख कहै छै, मसुमतिया कहै छै, कहै छै तोर मुँह देखनाइ और सब गुण होइ छै। बुझियौ तऽ आय ओतबे नहि पुत्र भऽ कऽ एहन बात कहलक कि मसमतिया के मुँह देखब तऽ हमर दिन नहि नीक हैत। आय जब पुत्रे भऽ कऽ एहन बात अहाँके कह रहा कहि रहल हन तऽ पुतहु केना नहि कहत, केना नहि कहत। ओतबे नहि बाबा, ओकर बहु मारैया तऽ मारैया, बेटो हमरा एतबे मारैया। 2 साल के सहल छी, खाय लए गेली मांगे ले तऽ हमरा हाथ में बेटा थमा के कहलकै चल जो भीख मांगि कऽ खैहे, ऐठ देतौ कूट देतौ, चाटि लिहे पेट भरि जेतौ। बुझियौ तऽ आँय ओहन संतान से बढ़िया तऽ बिना संतान के आदमी ठीक रहे है का। आँय आ छै तऽ अहाँके बेटा पुतहु आ से एहन बात अहाँके कहलक। अब समझ में आवे छै अगर ओ दिन या चाहे हम माय बाप के बात मान के दोसर कऽ लेने रहतियै या। देखू माता कहलकै घर घर देखा एक कई लेखा, कल जुग है का कुछो भऽ सकै है। ई ओनाहिते हमहूँ सपना सने रही जे 2 गो बेटा या एकरा पढ़ा लिखा कऽ नीक कोनो ऑफिसर बनायब ताकि आगे मुँहे के हमरा जे है सुख के रास्ता भेटत। लेकिन माता राम की कहै छी, हमरो बेटा तेहने चंडलवा निकलि गेल। की बाबा? पढ़ेला लिखेला के बाद नौकरी चाकरी भेलै, बहु कऽ देलियै आ बहु लऽ कऽ ओ भीन भऽ गेलै, जाकऽ दोसर जगह जमीन जथा लऽ कऽ ओतऽ रसे बसे लगलै आ हमरा छोड़ि देलक। बाबा कोन समय आबि गेलै, अरे एक माय बाप 4 गो बाल बच्चा के बोनो कऽ कऽ पोसि लै छै, लेकिन वही एगो माय बाप ओहि 4 गो बच्चा पर भारी पड़ि जाइ छै, ओकर एगो पेट समुद्र बनि जाइ छै जे बाल बच्चा से नहि भरि पाबै छै। देखू माता राम, मोह माया में आब नहि बौआउ, मोह माया में नहि बौआउ। देखियौ हमहूँ आइ जे है तकलीफ से झूझल छी, बुझलियै? ताहि दुआरे हम सबटा जमीन जथा जते रहै हमरा नाम से सबटा मंदिर के दान में दऽ देलियै आ जोगी फकीर बनि गेलियै। बाबा देखै छियै आब गाँव गमार घुमै छी फिरै छी, भगवान के नाम लै छी, कतौ लोक खिया दै है पिया दै है, थोड़ेक भीख दुख दऽ दै है, बस वएह से दिवस काटि लै छी। लेकिन अहाँ तऽ मर्द छी, तऽ अहाँ भीख दुख मांगि रहल छियै, एने ओने बौआ रहल छियै, लेकिन एक हम औरत भऽ के कहाँ जाइए बाबा, की करिए समझ में नहीं आबि रहल। दुनिया बहुत बड़ा है का, संसार बहुत बड़ा है। कतौ अहाँके जे 2 वक्त के रोटी मिले जात अहाँके, बुझलहुँ? हमरा संगे संगे रहू दासीन बनि कऽ। आइ जेना हम भीख मांगै छी तेना अहूँ भीख मांगब। बाबा लेकिन लोग की कहते हमरा, लोग की कहते? लोग की कहते? अकेले भूख मरब? आय राजपाट सब जे है अच्छे तऽ अहाँके 80 आदमी भूख मरतै। अरे ओ जमीन जथा यहाँ जे मंदिर के दान में दऽ दियौ, आ यहाँ जे है जोगिन बनि जाओ, बनि जाओ जोगिन। यहाँ में धर्म छै, भगवान के जतेक नाम लेबै ओते पुण्य हैत। सही कहै छियै बाबा। हरे जवानी में तऽ समझियौ पापे लोग करै छै, लेकिन जे बाल बच्चा ले अगर हम चोरी छिनारी बेईमानी गुंडागर्दी कलिए, अगर वह बाल बच्चा नहीं भेलै केकरा मोह माया में? बाबा हाँ अहाँ हमरा अहाँ अपन चेली बना लिअ। एकदम एकदम हम बना लेबै चेली। हाँ। खाली ओहिना आइ से अहाँ जे दासीन बनि गेलहुँ, पूजा पाठ करू, भगवान के नाम लिअ, बस भऽ गेलै, आओर की चाही? सुनू ने, हमहूँ अपन सारा जायदाद मठ में दान कऽ देबै। जमीन जथा दान में चाहै छियै? हाँ, मंदिर के। तऽ ठीक है, जते कागज पत्तर सब है सब निकालि के अहाँ नेने आयब, है ना, आ मंदिर के नाम से ओ दान में चलि जेतै। ठीक छै। ठीक है? ठीक छै, लेकिन अहाँ हमरा कतऽ मिलबै? मिलब अहाँके मठे पर। मठे पर? हाँ। ठीक छै, हम कागज पत्तर लऽ कऽ हम आबै छी, अहाँके दऽ दै छी। ठीक ठीक है, जाओ। नहीं तो एगो काम करू ने, अभी घुरि कऽ जेबै तऽ हमरा मारि देतै हमर बेटा पुत। अहाँ अपना साथे लऽ चलू, अहाँ अपना साथे लऽ चलू, मुँह देखते हम सारा संपत्ति नहीं हेतै तऽ कोर्टेसँ कागज निकालि कऽ हम मंदिर के नाम कऽ देबै। अहाँके संगे हम चलू? चल। अच्छा ठीक है, कोई बात नहीं, कोई बात नहीं। अरे अहाँके जहाँ तक मदद होतै ओतऽ तक मदद करबै हम। चल। ठीक छै, हम संगे चल। चल। जे बात है, पनीर के तरकारी बड़ा टेस्टी लेकिन बनल छै ना? दुनू प्राणी मिल के जे बनेने छलियै तऽ नीक नहि बनतै ये? हाँ हाँ, आ देखियौ खेलियै ने? बुढ़िया जे घर से गेलै तऽ आधा खेली आधा बचे गेलै। सुख चैन बुझाइए जेनाकि हमरा हाँ। भेटैए तेना। माथो के बुझियौ जेना बुझाय कि चैन एकदम भेट गेलै, दिमाग बुझियौ चैन भऽ गेलै। तऽ बुढ़िया पेट रहै छै भर तऽ खैलियै ना? आँय? कनि मन भर पेट भर खैली ना? देखियौ पेट भर खेलियै तब ने अभी पटकुनिया दै छै सुतल हम छी तऽ अपन। कहलियै चाट पोछ के खा जेबै, एक कटोरा बड़का कटोरा से बचले छै। अरे फेर भूख लगतै तऽ फेर उठि के खा लेबै, कोन दिक्कत हाँ, है? तऽ अहीं खायब। आँय? आ साँझ में मन होय जे से लो आयब। कहावत छै कि बाल ने बच्चा नींद पड़ी अच्छा। हाँ। आँय? घर में कोई छै ने, दुइये प्राणी छी, जे मन है से बना बना के आ ये खेबै। 2 प्राणी में अहाँ कोनो एहन चीज छै जे 1 किलो से बेसी आन लै छी लेकिन कम नहि आनै छी। आ जब धिया पुता होतै तऽ 3 किलो लऽ 3 लेबै, किलो लऽ 4 किलो लऽ लेबै, तऽ दुनू प्राणी मौज से बना बना के खेबै। वएह ने। कोन टेंशन है? आहा, खूब खुल्ला खाओ मटर पनीर, हे खूब खुल्ला खाओ, आ दोनों प्राणी ऐश करू। आ बेचारी मैं भीख मांगे है, के भीख छी अहाँ? मांगे है। अरे अहाँ के छी? हमरा अंगना में किया घुसि गेली? अरे हम छी जोगी बाबा। तऽ जोगी बाबा छै, छियै। गुदरी दे दियौ तऽ फाटल पुरान है, कतऽ गुदरी दियौ तऽ? कतऽ से है, का कतऽ गुदरी? से? अब अहाँ के घर में कुछो नहीं है, बुझलियै? किया कि घर घरारी सबटा ई बेचारी जे है मंदिर के नाम से दान कऽ देलखिन। मंदिर के नाम से दान कऽ देलकै? हाँ। भाई, यहाँ बता भऽ गेल कि पगला गेलियै? बेटा पुतहु छियै, एक कर ई हमर माय भेलै तऽ केना मंदिर के दान कऽ देतै? कतऽ से नाम ले बेटा पुतहु? आँय, बेचारी के सुखे नहीं है बेटा पुतहु के, कहै छै हमर माय है। आँय? जा जा। माय है। केतबो बेटा पुतहु दुख जेतै तऽ बेटा पुतहु के ने सास होतै, वएह ने। आँय, माय होतै। आब जा, बतियौ माय। माय से, माय से की सुनि बतियौ। रहल छियौ? की सुनि रहल छियै कि सारा संपत्ति तू मंदिर के दान कऽ रहल छी? चल हट, कऽ नहि रहल छी, कऽ देलियै। कऽ कऽ देलकै? देलियै? हाँ। जा तऽ हम सब कतऽ जेबै? हम सब तऽ फुटपाथ पर चलि जेबै। ई की भीख कऽ मांगे देलियै कतऽ हम अहाँ? जेबै? हम सब दुनू प्राणी बौएबै। आ बौआ छिछिया चाहे भीख मांगो से हमरा की मतलब? अपन अपन बोरिया बिस्तर मानू आ निकलू एतऽ से, घर में ताला हाय मारू। हाय, ई की कऽ रहल छी? गलती ककरो से भऽ जाइ छै। केना रहबै हम दुनू प्राणी? ना, गलती कतऽ ककरो जेबै? से भऽ कतऽ? जाइ छै। ऐ, आँय? कथी के माय, कथी के माय, कथी के बेटा? ने हम ककरो माय ने हमरा कोई बेटा। बहुत हम तड़प लेलिए है ना, बहुत दुख झेल लेलिए, लेकिन आब नहीं, मोह माया के जाल में अब हमरा नहीं पड़े के छै। कोई बेटा नहीं, कोई माय नहीं। जा जा, तऽ कतऽ जेबै हम सब? की जहाँ करबै? जो जहिना हमरा भगली घर से सोचली जे वृद्ध हमर माय कतऽ जेतै, औरत भऽ कऽ कतऽ रहतै राति बिराति, नहीं सोचली ना, तैं दुआरे आब हमरा तोरा जा। रिश्ता खत्म। आइ से ई घर दुआर घर घरारी सबटा भगवान के नाम से भ गेलै। आब एतऽ अहाँके कुछो नहि बचल, दुनू प्राणी आब एतऽ से सही कहि रहल रफू चक्कर भऽ जाओ। जहाँ जाओ हमरा कोई मतलब नहीं। देख जाने अनजाने गलती जे कहले भऽ से गेलै, कहले, माय गलती घर भऽ गेलै, हमरा माफ कऽ दे। हैं? कोई भाग बात गेल रही। बेटा छियौ ने ई, पुतहु हो ना। हमरा कोई बेटा पुतहु नहीं छै, हमरा मरि गेलै बेटा पुतहु, हमरा कतऽ से अयतै बेटा पुतहु? अगर बेटा पुतहु रहते रहे तऽ आइ हमरा हाथ में ना बट्टा धरा के रोड पर के नहीं पहुँचते रहे। बेटा केकरा कहै छै पता छौ? से के बाद बेटे ओकर से बनै छै, बेटा बनै छै जे अपना माय के अपना बहिन के इज्जत के रक्षा करै छै, हर दुख हर दर्द में अथी लाठी बनि के खड़ा रहै छै, ओकरा कहै छै बेटा। लेकिन तोरा सनक नालायक आदमी बेटा बनै लायक नहि छै, समझ गेलही? हमरा घिन आबैया जे तू अपने आप हमर आ बेटा कहै छी। बेचारी संत भऽ गेलै, देखै छियै माला लऽ लेलकै से, आ ओतै पर हरि गुण गेतै, राम राम करतै। गुरुदेव, हाँ, एक क्षण आब एकरा दुनू के हम शकल नहि देखऽ चाहै छी। चल निकल। ई की बाजि रहल छी बे? निकल निकल निकल, आइ निकलो निकलो। सुन ने बाबा, ई हमर घर दुआर भेल, ई हमर जमीन जायदाद भेलै, तऽ हम केना निकलि जाउ अपना घर से? आब अपन कुछो गलती नहीं हम मानि लेने तोहर, सब तोहर हाथ से चलि गेलौ। चल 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 चल। सब तऽ तोरा चक्कर में भेलो, सब तऽ तोरा चक्कर में भेलो, तोरा चक्कर में सबटा भेलो। आँय? तू ही हमरा उल्टा सीधा बात करबा के अथी करबा के देखलियै, घर से बेघर भऽ गेलियै ने। कतऽ जेबै, कतऽ के अभी कोनो ठिकाना हो? रखतो तोहर माय बाप हमरा 6 महीना साल भर जिंदगी कटा देतौ। गलती तऽ मानै छी, तब कहाँ माफ करै छै? अब गलती की करबही? कहे अब पश्चात का हो जब चिड़िया चुभ गई खेत। आँय? अब सब कुछ भऽ गेलै, सब कुछ लिख देलकै, मंदिर के दान कऽ देलकै, तऽ आब की करबही? चल चल चल, लेकिन निकल निकल। गलती नहीं करवा के चाहिए चल। हमरा सब। चल खा लिखा खा लिखा। हाँ, अरे दुनिया में कोई ककरो नहीं है, की करबै की करबै का? चल अहाँ चलू, हम आबि रहल छी। अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह देखै छी? आँय, देख लेलियै हमरा घरके हालत? अरे एक माय बाप अपना बाल बच्चा लए की नहि करै छै। एगो माय बाप 4 गो बाल बच्चाके पोसि दै छै, लेकिन वएह 4 गो बच्चा मिलके एगो माय बापके नहि पोसि पाबै छै, नहि खिला पाबै छै, नहि राखि पाबै छै। माय बापके कलपेबै तऽ कहीँके नहि रहबै, कहीँके नहि रहबै, कियाकि माय बाप अपना बाल बच्चाके मरितो दम तक चाहै छै जे कोनो कष्ट नहि हुए। अहाँ सबसँ हाथ जोड़िकऽ कहै छी, निवेदन करै छी, जे गलती हमर बेटा पुतोहु कयलक ओ गलती अहाँ सब अपना माय बापके साथ कखनो नहि करब।